अपने सबके गोर लागै छी, मैथिल गीता पर स्वागत करै छी। सब गोटे कहै छलखिन हेँ जे अरिपन केना पड़तै से अरिपनके बारेमे बताउ। तऽ अरिपन अहाँ पिठार पीस लेब आ पिठार पिसलाके बाद चौखूट अरिपन बनायब। चारू किनारमे अहाँ सबके जते डिजाइन बनाबऽके हैत से बना लेब। आर देवालपर 5टा थप्पा दऽ देबै, ओहिमे सिन्दूर पिठार लगा लेब। उत्तर आ दक्षिण कोरमे 2टा गोल गोल 2टा बना लेब डिजाइन, जाहिपर एकटा पर पुरहर रहत, एकटा पर पातिल रहत, ओहिपर धान रहत, तहन ओहिपर पुरहर पातिल राखि देबै। आ बीचमे कलशके अरिपन रहत गोल, ओहो गोल अरिपन पर कलश डालि देबै। पुरहर पातिलके बीचमे कलश रहत आ कलशके दक्षिणमे सूर्य चन्द्रमाके सेहो रहतनि, सूर्य बनल रहत आ चन्द्रमा बनल रहत आ 9 फूलवला नवग्रहके सेहो रहै छनि ओहिपर। तकर नवग्रहके उत्तरमे बरसीके अरिपन रहै छनि, बरसीके नीचाँमे चनाइके अरिपन रहै छनि, पूरबमे कुसुमावतीके अरिपन रहै छनि, दक्षिणमे पिङ्गलाके अरिपन रहै छनि, उत्तरमे लिलीके अरिपन रहै छनि, दक्षिणमे गोसाउनिके अरिपन रहै छनि। तखन बीचमे 14टा विषहारा बनै छै, जे मैना पातपर लिखायल रहैए विषहारा, ओ मैना पात ओहि 14 विषहारा पर रहै छनि। तहन फेर माटिके जे बनल विषहारा रहैए से ओहिपर राखल जाइए। आ ताहिके नीचाँमे 3टा गौरीके बनत फूलवला, 5 फूल 7 फूलके जेहन डिजाइन बनबियौ। तऽ गौरीके लेल 3टा रहत पञ्चमी दिन आ मधुश्रावणी दिन रहत 5टा। आ गौरीके बगलमे दक्षिण दिशमे 60के अरिपन रहत। तऽ ई छलै आइके अरिपनके वीडियो। ई वीडियो अहाँ सबके केहन लागल से बतायब। आओर जय मिथिला, जय मैथिली।